बेटा रे, पढ़ि लिख कऽ की बनबो हो? भैंसी चढ़ेबै। देखी रे, भैंसिए चरबै लए तोरा हम एते जे छै से मास्टरके फीस दै छियै। आँय, केहन बात तू कहि रहल छी? सर जी, गोर लगै छी, चल। देखियौ के नीकसँ पढ़ेबै मास्टर साहब हमरा बेटाके। काहे? बात नहि सुनैत रहै छै। घर पर बोलेलहुँ केहने तऽ सुनलक केनहु, खाइतो नहि रहै छै सहीसँ, आ जखनी कहलहुँ पढ़ै लए तऽ तखनी जे छै से सिलेट आरके फेंक दै छै। देखियौ, देखियौ, ई की केलकै हँ? सिलेटमे देखै छियै, आ भूर कऽ लेलकै हँ। भूर नहीं करेगा। ये लड़का एक नंबर के बदमाश है। हम कथनो इसको समझाते हैं कि ठीक से पढ़ो लिखो, तो मुंह लगा लेता है हमसे आ कहता नहीं पढ़ेंगे। सर, अहाँ सब मुँह लगबै छै तें ने हम अहाँ लग के देलहुँ। आ महीने महीने हम देखियौ 200 रुपया कहै छियै तऽ हम फीसो अहाँके जमा करै छी। लाइए, पैसा लाइए। रे, आप फिकर नहीं कीजिए, बुझे कि नहीं बुझे? अरे, हम तक केहन केहन पारी जो रमक के भागता है, उसको सीधे छड़क के पकड़ लेता है आ पटक के आ तब उसको जे नाच देता है। आ ई तो धिया पुता। देखियो, देखियो सामने में। हाय, ई क्या करता है तू रे? क्या करता है? घिरनी नचाते हो। घिरनी नचाते? तो तू पढ़ेगा कि घिरनी नचाएगा रे? घिरनी नचाएंगे। घिरनी नचाएंगे? हाँ। ए, चोटिया देंगे मखने, चोटिया देंगे। हाँ। अभी हम चोटिया देंगे। देखो दा, देखिए, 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 आपका बच्चा की कितना कहलहुँ? खराब है। तऽ तें ने कहलहुँ जे बापो के गारि दऽ दै छै, हमरो झोंटा पकड़ के मारले छै, तें ने अहाँ लग के देलहुँ। आँय? देखिए, 200 अगला रुपया। महीना से आपको 300 देना पड़ेगा फीस। ए, बुझे कि नहीं बुझे? 200 में इतना भारी बच्चा को मैं नहीं संभाल पाऊंगी, बुझे कि ठीक छै नहीं? सर, अहाँ कहै छियै तऽ 300 के बदला अहाँके 400 हम देब, लेकिन हमरा बच्चा के जे सुधारि दिअ। ठीक है। हम जाइ छी। ठीक है, जाइए। है। तऽ नीचा की रखो करतै, ना, केना नीचा पढ़बै रख छै, नहि करके पढ़बै छै लिखो, से नहि जानि। अच्छा से बुझा कि नहीं? बदनामी करे। नचाएंगे। अरे ना। तुम्हारा बाप का लगाया है। देखिए, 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 मुंह लगल का जवाब कहता है। हम मास्टर हैं ना रे। कहाँ से तू मास्टर लगता है? अरे बा, देखिए, देखिए, जुग जमाना कैसा है। मास्टर को कहता है कि जे कहाँ से मास्टर लगता है। आय अरे, स्कूल पढ़े, कॉलेज पढ़े, आ कॉलेज में जाके नॉलेज हुआ तब ना मास्टरी कर रहे हैं। आय? चट्टा कहीं के, कहता है कहाँ से मास्टर लग रहे हैं। ये चुट्टे। देखिए, जवान को लगाम दो तुम। ये साला नहीं पढ़ेंगे। देखिए, देखिए, कैसा मैं विद्यार्थी को अपना ट्यूशन में पढ़ा रहा हूँ। आय, बात बात पर गालियां पढ़ देता है। आय, लोग देखेगा तो क्या कहेगा? नहीं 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 नहीं। तू बहस गेला। लाल दुआर, लाल दुआर, दादा, लाल दुआर कर से तू सिर पर नाच रे। चल, एकरा खातिर एगो एगो पैसा जमा कर दी कि हमर बेटा पढ़ लिख के बड़ा हो के कोई अच्छा आदमी बनत, आ नंबर हेर के तरह बच्चे बच्चे गलिए गलिए, गलिए गलिए, गलिए गलिए, गलिए गलिए घूमेला। चल, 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 चल। मास्टर साहब, यो सर, सर यो। आय। प्रणाम। प्रणाम। की बात है? बड़ बदमाश भगा गेल। ई पढ़ाई लिखाई किया नहीं करे है? किया नहीं ढंग से पढ़ाबै छियै? है, तो आपका बच्चा है तो आप ही ना भेजिएगा। आय, हम तो भेजै छियै रोज। तो आता कहाँ है टाइम पर? मारे किया नहीं छियै? मारे किया नहीं छियै एकरा? अरे, हम मारेंगे तुम, आप कहिएगा कि हम बच्चा के मार बैठता है। हमारा क्लास में जो है दुइयो गो बच्चा बदमाश है, एगो आपके बच्चा आ एगो ललमुनिया देवी के ई छड़ा जो है से, बुझे कि नहीं? कतनो समझाते हैं तो हमरा बात के गौरे नहीं करता। तो मारे किया नहीं छी? उल्टा बांध बांध के मारू, मुर्गा बना दियो ईटा धोके। हमरा बताओ करू अहाँ। आय, वो हमको ही जो है कर पकड़ के ऑमलेट बना देता है। हाँ? हैं? मास्टर काल पकड़ रे, रे, आ, रे। अरे, ई लड़का बना देता है, कर पकड़ लेता है ये। ओकरा गार्जियन के अहाँ कहल करियो, आ एको अति बदमाशी करत क्लास में, छौकी लिया हमरा तरफ से छौकी। अच्छा, ठीक है, ठीक है, फिक्र नहीं कीजिए। आज से मैं पूरा निगरानी करूंगा और ये अपने आगे में बैठाऊंगा इसको। मुंह बंद कर, मुंह हाँ। मुंह बंद ये है, मुंह बंद कर, मुंह बंद नहीं कर। मारिए, नहीं मारिए, छोड़ दीजिए। चुप। छोड़ दीजिए। मुंह बंद। पूरा रिक्शा आज से हम कनिया नहीं, कनिया नहीं। ए, आगे लिया। बैठ, आगे में बैठो। चट्टा कहीं के। आय, गार्जियन को ठगता है रे, गार्जियन को ठगता है। सर। आय। लिया। पिछला महीना के है कन ई महीना के हम दऽ देब। है 100 रुपये। 100 रुपया दिए। सर हम अगला महीना में दऽ देब, हम बढ़ा के कुछ और। अभी देखिए नहीं है पैसा। चेतनगर बच्चा को मैं पढ़ा रहा हूँ, 100 रुपया। सर कोई बात नहीं, रख लिया, हम अगला महीना से बढ़ा देब हम 50 रुपया और। 50 रुपये नहीं, 250 रुपये लगेगा मुझे कि ठीक नहीं? है। ठीक है, हम जाइ छी, ध्यान देबै। 300 बढ़ा दिए हैं। जाइ छी हम। ठीक है जाइए। ठीक से पढ़ाई नहीं करता है बच्चा सब, और ये आपस में झगड़ा कर लेता है। ये नीचा रख करके लिखो ना भट्ठा से। नहीं लिखेंगे। देखिए देखिए जमाना रहता है। ए चुआलाल यहीं पर पढ़ो, बुझा कि नहीं? हम आते हैं थोड़ा सा 5 मिनट, बुझा? हाँ फिर बढ़ता है बच्चा सबको दिमाग खुलेगा कि नहीं खुलेगा पता नहीं है। हम आते हैं लहू संखा करके। बच्चा सब ऐसा बदमाश है कि चट दही जो है मास्टर के काला धो लेता है, बुझिए। हैं मैं उसको विद्या सिखाती हूँ, उसको बुद्धि सिखाती हूँ, और उल्टा हमको पकड़ लेता है। आब जल्दी चलि गेलै। आब ले चला ले, मतला मतला उतर तू नीचा, हमर छीट है ओतुका। तू लेट आयल छली। हम लेट एलियै तऽ की भऽ गेलै? तू हमरा छीट पर बैठबी? हाँ। उतर तू। बाप के लगा दू सीट। क्या तोरा बाप के लगायल हौ? हाँ। तू उतरला कि नहि उतरला? नहीं ओ, उतरला कल। सार। देखबी तू हमरा कह देबी, हमरा कह देबी ले तू हमरा। देखबी। फेल देखबी, फेल देखबी, देखबी तू, देखबी तू। चल तू हमरा मालबी, मालबी तू, मालबी। चल तू हमरा मालबी, तोरा चलबो ने साग बदल देबो हम तोरा। तू हमरा मालबी, तू हमरा चलबो ने, चलबो ने तोरा, चलबो ने तोरा, चलबो ने, चलबो ने तू हमरा, तू हमरा मारबी, तू हमरा, तू हमरा मारबी ले, चलबो ने तू हमरा मारबी, मारबी ओल, मारबी ओल, मारबी। पता ना ओल मारबी, मार देबो तोरा। बाबला बाबला बचा। चल चल तू हमरा बाप के ई लोग बता, चल तू हम बता देबो। आइ आबै छी, चल छी के तू की बुझै छी? देखा दै छौ, चलो देखा दै छौ। आइ तो तो कुछ देबो, चला मारि देबो, मारि देबो, मारि देबो, मारि देबो। चल जी के आबै दी, तकर बाद बतबै छियौ। चल जी जे नहि मारि केलियौ तब की बुझै छी? बपजे भगली बपजे, मारि देबो तोलो। हम कहै छौ चलि देले हमरा। ना तोड़ देली। जाल तो तोड़ बनाए देखबे हमर कॉपी। जल्दी चल देले कहै छौ तोरा। नहीं छोड़बो ना, हम चल दे बाबले, हम तो चल गए गाय देबै। हमर कॉपी के पाले छी, चल पाले देखाले। हमर कॉपी बाल देलकै। हम तो जल्दी के आबै दै छै तब कहबो तोला, देखा देबो। मुँह ने फोल देलियो, तकर बाद हमरा गली दी तू अइया तला, तकर बाद तोरा देखा देबो। बलका ई लो बने छै तू बापियल के। देखो हम तोरा मान लियो गए तो तू माने लाली। मारो सार। गलत ना अपना चीज पर। नहीं जो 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 तू जो जो बस। नहीं जो गलत नहीं। नहीं जो अब दिन पहिले चल जी के, तकर बाद देखा दै छु। कह दिए। हाँ। बाप के मुंह तो हो लगे कह पहिले। कही तो। हाँ तो कहिए तो कह के तोला दे, देख लिए तू। देख लिए। हाँ तो कल बात बतबै छौ तोरा। कह जो हमर कॉपी ने पाल गेला कि नहीं तू अपना चीज पर। चल जी चल, नहीं माइल खेलियो तकर बाद तोरा देखा देबो। कथी देखिए, कथी देखिए? चल को बिना जाओ। तू हमर कॉपी पालबी तोरा छोड़ि देबो। तू हमर कॉपी किया पाली? तू हमर कॉपी किया पाली? के पाली? मैं की बुझै छी? की बुझै छी? की बुझै छी? मारि देबो, मारि देबो। की बुझै छी आप? आप बता, आप बताई। नहि मानै छै तखन जेतै तोरा बच्चा जानि कऽ छोड़ि दै छौ से। हे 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 हे, देखो देखो, ए ए ए ए लड़का, ए ए, कैसा है तू? दा चल चल चल, बैठ बैठ, जा जा जा। हाय, ए, तू मास्टर को मारेगा रे? मास्टर को मारेगा? हाँ। कैसा फाड़ देंगे हम सीधे शर्मा। तो गाड़ फाड़ देंगे। हमको क्या फाड़ेगा? आए, कैसा संस्कार दिया रे? संस्कार नहीं है। देख देख देख, सीधे है, ये सब नहीं चलेगा। गार्जियन को कंप्लेन करेंगे और कार पर यहाँ से बुला देंगे। हमरा मारलक है, अब कॉपियो पाल देलकै, देखिए ना। देखे था। जब तक कॉपी पाल देलकै। आए, कहा उससे पंगा लिया कुबरा? कहा पंगा लिया उससे? ए, ई अपने लेलकै, हम अगला के लेकिन हमरा चीज बचाव ताहि दुआरे। क्या समझ लिया रे? क्या समझ लिया है? कथी आई धर्मशाला है? हाँ। देखो, मुंह नहीं लगा हुआ तो बात पे जा हो जाएगा। होने दो। दादागिरी करता है हमारे ट्यूशन में आके। करेंगे तो बाप का लगाया है। देखिए देखिए, मेरे ही घर में बैठा हुआ है, कहता है मेरा बाप का लगाया हूँ। एक मेरा घर है। हमारा घर है ये। कौन सा घर? ये मेरे बाप का अर्जा हुआ जमीन है और उसी पर घर बनाया कौन हुआ। बाप? रे अपना बाप के सहोदरा होता है। कौन अपना बाप? रे अपन सहोदर बाप जेकर मैं जन्मल हूँ। किसका? देखिए। इसका हम जन्म। ये क्या सवाल तू पूछ रहा है रे? क्या सवाल पूछ रहा है तू? पूछेंगे। थपिया देंगे, छोटी मुआ बड़ी बात मत करना। ओए। क्या समझ ले रे? कथी? देखिए देखिए देखिए, मास्टर को मारा। अने तऽ हमरा मारलक है जान। ये मैं मास्टर हूँ, बुझा कि नहीं? मास्टर को मारेगा? कहाँ से मास्टर है? रे हम जो है कॉलेज गया और कॉलेज में नॉलेज हुआ तब ना मास्टरी कर रहा हूँ। क्यों कर रहा है? क्यों कर रहा है? बच्चा को शिक्षा दे रहे हैं, उसको विद्या दे रहे हैं। क्यों दे रहा है? इसीलिए कि बच्चा को बुद्धि खुलेगा और संस्कारी बनेगा। तू तो बेसंस्कार हो गया। ए, देख देख देखिए कैसा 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 विद्यार्थी को हम ले लेते हैं अपना ट्यूशन में। आए उल्टा ले मारे, मसाले को मार बैठता है। ए चल, हटाओ ना इसको। हम नहि चुनबै, हम नहि चुबै आब, ई हमरा मारलक है जाना। हटो हटो हटो, देखिए। चल देना रे, चल देना, चल देना। खाली चटा उठाता, चाचा उठा, छोटा चाचा उठाता है रे। आए, फेंक, फेंक, फेंक। क्या समझ लिया तू? ए, हट के रहो। अने तऽ हमरा मारले चले मालूम न चला। ऐसे नहीं समझेगा इसके घर है, है, है। ले चल दे ले, चल दे मार देते ले, ले चल दे मार देते ले, ले चल दे मार देते। देखिए तो आई ले लेती चाबी दिया। बड़ मन मार दे, चल दी अगला टीचर जे किया निकाल दे छी। ये ट्यूशन से तो मैं निकाल देता हूँ, लेकिन मैं आकर फेरो दे जाता है। हाँ? मैं ही एक मास्टर हूँ जो रिक्स ले लेता हूँ खतरा विद्यार्थी को पढ़ाने का। कौन सा मास्टर? आय मैं साइकोलॉजी का मास्टर हूँ, बुझा? फिजिक्स कश्मीरी। आय कौन सा साइकोलॉजी? साइकोलॉजी रे, वो दिमाग के जो मैं फ्यूज को मैं ठीक कर देता हूँ। तुम्हारा तो घसका हुआ दिमाग है। कौन फ्यूज? क्या क्या क्या, निकलो यहाँ से। फेंक, फेंक। क्या समझ लिया? क्या समझ लिया है? रुको, अभी मैं गार्जियन को बुलाता हूँ। बोला। छोटा कहीं का, मैं अखरी ट्यूशन से कान पकड़ के बाहर कर दूंगा, कान पकड़ के। हट के रहो। फेंक, फेंक। अने तऽ चल दे हमरा मारले। हेलो। हेलो। है लालमुनिया देवी। की भेल सर? गोर लागै छी, छुट्टी भऽ गेलै? गोर लागै छी। कैसा बेटा को आप जन्म दिए हैं? कते नीक तऽ हमर बेटा छै, की भेल सर? ये गुरुआ जी को जो है मार बैठता है ट्यूशन में, बुझिए तो क्या पढ़ेगा? क्या भविष्य रहेगा आपके बच्चा को? सर, तऽ अहाँ केना पढ़बै छी? अहाँके लगे ने देलहुँ हन जे हमरा बच्चा के ज्ञान दिअ और ठीक कऽ ये दियौ। हम कुछो नहीं जानते हैं। आप जल्दी आई, देखिए देखिए, आई देखिए मेरा मोबाइल। फोड़ दिया, आए स्क्रीन फोड़ दिया। ए क्या समझ लिया तू रे, क्या समझ लिया है? सीधे चोटिया देंगे, अखनी चोटिया के बेला देंगे सीधे हम। ए बोला बच्चे चला है कने एक नंबर के। बोलता नहीं भूखता है, सीधे ऐसा कर जाता है। अपना बाप मत समझना, बुझा? देखो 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 देखो, जना बुझाता है जे हम घरे में हैं। रे हम मास्टर हैं, मास्टर। कौन सा मास्टर? हैं? कौन सा मास्टर? रे हम बीएसएनएल कॉलेज के मास्टर हुए, बीएसएनएल, बुझा? चोट्टा कहीं का पढ़ाते हैं तो पढ़ के चुट्टा। देखे ना कना कह देलक अहूँ के। कहता है तेरा बाप चोट्टा, बुझेता मेरा बाप चोट्टा है? हाँ। रे मेरा बाप एक नंबर का इंसान था, मैं उसका बेटा हूँ, सपूत। चुट्टा था। देख देखिए देखे ना जबान जना को लागे लगाम कम दो ना तो जबान में खींच लूंगा। देखिए देखिए देखिए, चल से मैं बैठा तू जना क्या लागे बोले? अहाँ बाबू के देखने त नहीं त ई चला बाजि रहल। वह तो बुझाता है क्यों ना बाबू के बुझाता चिकी में तेल लगा दिया ही बुझा कि ना। हमरा धिया पुता रहता तो तुमको सीधे उठा के खड्डा में फेंक देता। की खड्डा में। भेल सर? कथी लए जे छै से फोन केलियै जे हमरा आबऽ पड़त? खमस खमस, मेरा इज्जत को उतार दिया है आपके बेटा, इज्जत को उतार दिया। की कैलक हम तऽ इज्जत के? बाबू रे, कथी कैली हम? देखियौ तऽ हमर बच्चा एते अथी भेल छै, की कैलक हमर बच्चा? की केला? आँय? हमको तो गरीब पढ़बे किया, लेकिन हमरा मरला है बाप के से कोयला उकट के। हमने गाड़ दिली। अब उसको हन हन के गाड़ी दिया है आपके लड़का। गे सुनू सुनू, बच्चा हमर की कहै छै जे ने हमे गाय पढ़लियै ने हाथ उठेलियै, कल्ला बच्चा के कलंक दै छियै अहाँ? मास्टर भऽ के एना कहबै? है ज्यादा सफाई नहीं दो, बुझा की नहीं? ए, नहीं तो हमने झेल नहीं किया। चनाटा खींच वहाँ देंगे। गाड़ी दिए। अखन नहीं ने गाल गाल ने दलही। कखनी? ए अखन ने कली कनी काल में। कखनी? आ चुप। काल ने तू झूठ अरे काल बाजै के किने ले। अरे गायरो दली। हाँ। हाँ, एक माथा पे हाथ धर के शपथ खाए छो ने देख, गाड़ी देख, दिए। देखियौ तऽ देखिए। ई मास्टर साहब आज जे है कम कर लिया उसी बात को नठ दिया छोटा। अहाँ गुरु भेलियै, अहाँ लग शपथ खाइया, ई कम ए। के बात नहि भेलै। झूठे बाजे अहाँ के सब आँख बेटा। से चुना देखा है। ई तऽ बुझा अपने कि छै नहीं? से दुनिया के बदमाश छै, सही से नहि देखे ककरो ना हमरे न चोर टाइम से लेलक। ट्यूशन आबै छै ने स्कूल जाइ छै, हमरा बेटा के कलंक दै आपके छै। बच्चा हम को कलंक नहीं देते। पढ़ाएंगे हम, यहाँ से ले जाइए, ले जाइए यहाँ से। ई की देखिए दू तो सौ रुपया देलहुँ अखन तऽ महीनो नहि लागल, हमरा दऽ दिअ। कथी? जाइ छी हम दोसरे जगह हम बेटा के ट्यूशन धरबै लए। ये महीना में पांचों दिन पढ़ाया ना तो पैसा ही आपका गया। दाय हाँ, हमर बेटा माथा पर हम दऽ कऽ शपथ खेलकै ना तऽ हमरा बेटा के कलंक दै छियै? हाँ, हमर बेटा कोनो जे छै गारि पढ़लक हन, मारलक हन, कते झूठ बाजै छै, आगि दऽ रहल छै। महीना लगबो ने केला पैसा लेना में कते तब हाँ, हाँ, नहि पढ़ेबै तऽ जाइ छियै दोसर जगह हम ट्यूशन धरा हाँ, देबै। जाउ ना। हाँ तऽ जइबै ने तऽ की? हाँ, एके गोटा मास्टर के लऽ कऽ टेला टेल जोड़ै छै दुनिया में, बहुते मास्टर छै, जाइ छी। जाओ ना, वैसा खतरा धिया पुता को कोनो मास्टर नहीं सुधार सकता है, बुझा कि नहीं? हम ही एगो मास्टर थे कि आपके बच्चा को रिक्स लेकर के पढ़ा रहा था। आय? उसके गार्जियन को मैं क्या दूंगा जब आप देखिए तो सब किताब कॉपी सब फाड़ दिया। आय? ये भी बच्चा को मार बैठा है। बोला मत न चोर लेल गए। देख ले लिए यहाँ से सब्सक्राइबर बाबू। आय आइ काल्हि के युग में केहन धिया पुता हो ये खचराहा। आय लोग सब नहीं कहे जे 5G के जमाना आ गया, हमको तो बुझाए कि 5G धिया पुता था वो। जब पट दही हमको भी गाड़ी पर बैठा, आ हमरा बाबू को भी गाड़ी पर बैठा। ये सब गलती है गार्जियन के। रे गार्जियन जैसा संस्कार बच्चा को देगा वैसा ही संस्कार न रहेगा। आय अब बाकी तो गुरुजी जो है उसको बुद्धि सिखेबे करता है, विद्या सिखेबे करता है। आय लेकिन थोड़ा सा आप भी गाइडेंस कीजिए बच्चा पर, कैसा आप उसको संस्कार देंगे उसी तरह से ना आपका बच्चा रहेगा।